आओर बलि प्रदान सेहो पड़ै छै। एतऽ पर बलि प्रदान सेहो होइ छै। बलि प्रदान जे छै समिति के तरफ से 2टा छागर पड़ै छै सब साल। अच्छा। भिन्न भिन्न गाँव में होइ छै तऽ पूजा बलि प्रदान जे पड़ल तऽ सब अपन अपन बाँटि कऽ लऽ गेल। समिति के आदमी कने कने एक टुकड़ी एक टुकड़ी। एतऽ के से नहि छै, मंदिरे प्रांगण में ओ बनै तैयार होइ छै, प्रसाद बनै छै आओर अनाउंसमेंट कयल जाइ छै पूरा बजाबते। ई नहि 13 वर्ष एहिठमा जे छै से एहि बेर 13म साल अइ लगभग जे आर महा मैयाके जे छै से पूजा पाठ भऽ रहल अइ आ खूब नीकसँ पूजा होइए एहिठमा। बेसी लंद फंद प्रोग्राम पर बेसी ध्यान नहि रहै छै, बस पूजा कतेक बढ़िया से बढ़िया हुए। अच्छा, लक्ष्य खाली पूजा पर, ई प्रोग्राम ऑर्केस्ट्रा फलता ई सब नहि, सब पर कोनो बेसी नहि। अगर प्रोग्रामो भेलै तऽ जागरण, भक्तिमय जागरण वगैरह भेलै, जो भक्तिमय प्रोग्राम भेल, बाकी और ओहन प्रोग्राम ई सब नहि रहैया। बस अश्लीलता वाला कोनो प्रोग्राम नहि, पूरा एकदम सनातन तांत्रिक पद्धति से जे छै से एहिठमा पूजा होइया मैया के, जे सबटा जे तंत्र में जे विधान एलैया ओहि विधान पूर्वक एहिठमा पूजा होइया। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ बीच। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज संगे संग प्रभात टाइम और अखन हम सप्ता काली मंदिर में छी जे एतऽ निरंतर 12 साल से भऽ रहल छै, ई 13म साल छै एतऽ पूजा के और हर साल के तरह ई धूमधाम से एतऽ पूजा पाठ होइ छै और विभिन्न तरह के एतऽ जे छै माँ के पूजा पाठ निरंतर हो रहल छै। और संगे संग जानब जे समिति के सदस्यगण छनि, हुनका से बात करब और किछु पूछब। समिति के सदस्यगण छनि और यहाँ पूजा समिति से जुड़ल छथि, हिनका सबसे बात करब और की मैया पर आस्था छै हिनका सबके। सबसे पहले अपने के स्वागत है सर, अपन परिचय दियौ। हम भेलहुँ आनंद कुमार चौधरी जी और हम एहिठाम के निवासी छी सप्ताह के जी। भगवती के तऽ हमसब बड़ा अहाँके प्रेम पूर्वक श्रद्धा पूर्वक हुनका जे छै पूजा करै छियनि जे पूरा विश्वमे जे छै स्थापित शान्तिके स्थापना होइ, जे पूरा विश्व जे बहुत कई साल से भऽ रहल छै पूजा पाठ एतऽ? 13 साल से। ई लगा कऽ 13 साल भेलै। बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके। अपन अपन परिचय देबै सर। हमर नाम छी विजय झा, एहिठामका निवासी छी गाँव के और एकटा सामाजिक जे छै मैया के ई 12-13 साल से हमसब जे छै निरंतर श्रद्धा आ उत्साह पूर्वक मना रहल छी। एतऽ मैया के आशीर्वाद समस्त दुनिया के कल्याण होइ, सबके कल्याण होइ, ताहिके वास्ते हमसब जे छै एतऽ कामना करै छियनि मैया से। हँ, जे सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया, मैया सबके कल्याण करियौ। सुनलियै ने? की आस्था छै मैया के अहाँ सब पर जे हमेशा 12 साल से भरल छै, ई 13म साल छै, जेना कि अभी सर से हमरा पता चलल। की आस्था छै? आस्था तऽ सब दिन से रहलै है, बचपने से जे छै भगवान भगवती के प्रति हमरा सबके सनातन धर्म से एकटा आस्था रहल है। हाँ, तो ई काली के पूजा जे छै हमसब आइ से नहि बल्कि मने धिये पुता से देखै छियै जे घर परिवार में नित्य दिन होइ छै, बुझलियै? तऽ ई आस्था के तऽ चीज छै, विश्वास के चीज छै। हाँ, ई छथि हमर सबके अपन परिचय दियौ। हमर नाम भेलै विजय शंकर झा और एहिसँ जुड़ल हम छी सदस्य। जी जी, अहाँ कोषाध्यक्ष छियै? हँ, हम छी कोषाध्यक्ष एहिके। तऽ कोषाध्यक्ष के बहुत बड़ा जिम्मेदारी होइ छै अहाँके। जेनाकि भगवती के कृपा छनि जे कि हम सकि जाइ छी, सकि जाइ छी, बुझलियै? हुनके कृपासँ। एहि बार जे एहि बेरका रहै जे कि नहि रहब हम, देखू स्वास्थ्य नहि अलाउ करै छलै, लेकिन सबगोटाके ग्रामीण सबके रहलै कि नहि नहि तू जे छै से रहे पड़तऽ, नहि रहबऽ तऽ दिक्कत भऽ जेतै, तऽ रहलियै। आ भगवान कृपासँ, भगवती कृपासँ जे छै से पूजा नीक जकाँ सम्पन्न भऽ गेलै। आइ विसर्जन छनि मैयाके। आइ हम जनै छियै जे भगवतीके जहन कोनो हमरा अहाँके घरमे दुर्गो पूजा होइ छै तऽ लोक कुमारि बटुक कहबै छै, तऽ वएह ओकर कुमारि बटुकके तैयारी भऽ रहल छनि। कुमारि बटुक हेतनि, भोजन करायल जेतनि, हुनका दक्षिणा देल जेतनि, तकर बाद मैयाके जे छै कुमारि पूजा सेहो छै और बलि प्रदान सेहो पड़ै छै। एतऽ पर बलि प्रदान सेहो होइ छै? बलि प्रदान जे छै समिति के तरफ से 2टा छागर पड़ै छै सब साल। भिन्न भिन्न गाँव में होइ छै तऽ पूजा बलि प्रदान जे पड़ल तऽ सब अपन अपन बाँटि कऽ लऽ गेल। समिति के आदमी कने कने एक टुकड़ी एक टुकड़ी। एतऽ के से नहि छै, मंदिरे प्रांगण में ओ बनै तैयार होइ छै, प्रसाद बनै छै और अनाउंसमेंट कयल जाइ छै पूरा बजाबते। ई नहि छै जे कि समिति के चाही अध्यक्ष तिनका कने कटोरी में मतलब बट्टा में, आ आन आदमी चाहे हुनका कनि नहिये भेटतै। एतऽ से बात हुनका नहियो भेट सकै छै, लेकिन जँ अहाँ रोड पर अगर जाइत रहबै तऽ अहाँके अपने इच्छा जे कनि प्रसाद लऽ ली, महाप्रसाद छै, तऽ सबके भेटै छै। ई नहि छै जे अहाँके बहुते भेटत। कनिको टाके भेटबे टा करत, ई नहि छै। ओ खतम भऽ गेलै, तकर बाद अपन प्रसादक वितरण चलैत रहै छै। बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके। और किछु गोटे से जानब चाहब कि अपन परिचय दियौ सर। आचार्य संतोष झा नाम अछि हमर। जी, अहाँके ओना हमहूँ चिन्है छी कनि मनि। कपिलेश्वर। जी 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 सर। के पंडा जी हम सेहो की छी। कहबै एतऽ के जे आस्था छनि लोक के सबके, अहाँ सबके खास कर जे मैया काली पर जे हमेशा एहिसँ 12 साल से होइ छै, ई 13 साल शायद छै जहाँ तक कि हमरा पता चलल है, की कहबै? 13 वर्ष एहिठमा जे छै से एहि बेर 13 साल अइ लगभग जे आर महा मैयाके जे छै से पूजा पाठ भऽ रहल अइ आ खूब नीकसँ पूजा होइए एहिठमा। बेसी लंद फंद प्रोग्राम पर बेसी ध्यान नहि रहै छै, बस पूजा कतेक बढ़िआँ से बढ़िआँ हुए। अच्छा, लक्ष्य खाली पूजा पर, ई प्रोग्राम ऑर्केस्ट्रा फलता ई सब ओहि नहि? सब पर कोनो बेसी नहि। अगर प्रोग्रामो भेलै तऽ जागरण, भक्तिमय जागरण वगैरह भेलै, जो भक्तिमय प्रोग्राम भेल, बाकी आओर ओहन प्रोग्राम ई सब नहि रहैया। अश्लीलता बस वाला नहि। अश्लीलता वाला कोनो प्रोग्राम नहि, पूरा एकदम सनातन तांत्रिक पद्धति से जे छै से एहिठमा पूजा होइया मैया के, जे सबटा जे तंत्र में जे विधान एलैया ओहि विधान पूर्वक एहिठमा पूजा होइया। बिल्कुल, चलू बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके। बता केलहुँ हँ, बात केलहुँ हँ, जानकारी लेलहुँ हँ और किछु जानकारी लेब समिति के सदस्यगण से। एहि काली पूजा के सप्ताह में सचिव जी हमरा सबके संगे छथि। सर, अपन परिचय देबै। हमर नाम आशीष कुमार चौधरी भेल। 2011सँ हमरा सब ओहिठाम काली पूजा स्टार्ट केलहुँ, निरन्तर एखन धरि तक माँके कृपासँ पूजा सम्पन्न भऽ रहल अछि। इहो बाद 13म साल छै पूजाके। ग्रामीणसँ सहयोग भेटैए, पूर्ण रूपेण सहयोग भेटैए, आर्थिक सहयोग सेहो भेटैए आ शारीरिक सहयोग सेहो भेटैए आ माँ सब पर माँके कृपा छनि। एखन धरि तक माँ पूजाके सम्पन्न करवा रहल छथि। आब देखियौ आगू, एतऽ सबटा धर्मके मुताबिक और शुद्ध मैथिल जी जी समाज के हम सब मुताबिक तऽ मैथिल छी। शुद्ध मैथिल समाज के मुताबिक संस्कृत संस्कृत पद्धतिसँ एतऽ पूजा होइए, बुझलहुँ ने? बलि प्रदान होइए, हर साल बलि बलि प्रदान होइ छै। समितिके द्वारा सेहो बलि प्रदान पड़ै छनि, ओकर बाद ग्रामीण सेहो अपन बलि प्रदान करै छथि, करबबै छथि, बुझलियै ने? बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके। अखन हम सप्ताह के काली मंदिर में छी और निरंतर ई 13म साल छै पूजा के और विभिन्न तरह के जे समिति के सदस्यगण छनि, सचिव छनि, हिनका सबसँ बात केलहुँ हँ आ जानि कऽ नीक लागल जे 12 साल से निरंतर 12 साल जे भेलैया, ई 13म साल छै। और अहाँ सब बनल रही प्रभात टाइम और मिथिला सिटी के संग। हम छी रवि कौशल, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटे के।